ये हाँ विवाह शादी के लिए छौड़ा के उ तऽ वही लऽ कऽ बेहाल रहै छै। हट घड़ी एको घड़ी कोनो काम धंधा नहि, जते टमाटर ई मुरई जते किराना सामान केने छै तोड़ि तोड़ि के लऽ जाके हाट पर बेचू। आ जब भऽ जाइए बेचल तऽ कहते लाबऽ ने पापा पाइ, हाँ लाबऽ ने पाइ, ला ने मम्मी पाइ। गई अहाँके नीक बुझाइए ई गप? हाँ, 10 रुपया 5 रुपया हट घड़ी परा खेबै तऽ शिखर खेबै तऽ हम कतऽसँ देबै? हम बूढ़ भऽ कऽ देखै छियै अपना सब ई करै छियै तऽ धिया पुता से बुझत? एको रत्ती है बात के ख्याल करे है जे आब हम सब कमेबै खटेबै, हमर जे छै से माय बाबू आब बूढ़ भेल, से नहि बुझे बेटा बेटी। तऽ से अहाँ समझेबै कि हम समझब? नहि, हमर समझल मानै छै यौ। कतेक कहियै? अहाँ आइ- कहबै ने बाप भऽ कऽ। आइ जे जे 10 पेटिया टमाटर तोड़ि के राखि देने छलियै, ओ जे उठा के लऽ जीतै हाट पर तऽ बिकाइतै कि नहि बिकाइतै? से नहि लऽ जायब से। तऽ आइ तऽ पड़ले रहि गेलै, आब काल्हि हाट पकड़ेतै कि नहि पकड़ेतै? तऽ सएह गप। बबुआ तऽ हाट छलै ने यौ। अहाँके चलते खाली सबटा दूर भेल जाइया। हाय रे बौआ की हाय रे बौआ, बौआ के लऽ कऽ उड़ि गेल कौआ। अब कहाँ खोइछो में धरू ना तऽ जा नीचे। आ दुनू जे छै से हट घड़ी जोड़ियायल घुरत, कोनरो गेल तऽ टहलऽ लए ओम्हर, टहलऽ लए एम्हर, कहली टहलऽ जे लए। बियाह कऽ दी तऽ तुरते बियाह कऽ देलियै जे अहाँके बोलू सुख देत, आ सुख की देतै? तऽ दुखे देत दुनू प्राणी। तब आँय, बियाह केलिए सुख दुआरे ने, जे हमरा सबके काम धंधासँ बड़ वंचित भऽ जायब, हमरा सबके नहि करऽ पड़त। आ ओ देखियौ केहन काम कऽ किछो रहल नहि छै करत। एखन तक। चलू बुढ़बा से पाइ मांगि कऽ लऽ जायब अहाँके। ठीक है, चलू। चलू। अरे इतना दूर की हमरा जंगल झाड़ में अहाँ ले एलहुँ? ई जंगल झाड़ छै? तऽ की छै? इएह खा पी के तऽ ओ आदमी नमहरै छै। जंगल झाड़ कहै छै ओकरा? ई कथी के गाछ है? टमाटर छियै। टमाटर? हँ। टमाटर तऽ मतलब लाल लाल होइ छै, इतना बराबर होइ छै। ई उजला उजला कथी छै? पहिले उज्जर तब ने लाल। ओ से? हँ। अच्छा ठीक है, अपन की करलियै हम सब बात करू मम्मी से जल्दी और ए जल्दी हमरा पापा। की बात है रौ? पाइ दह। पाइ दियौ हम? कनि अहाँके ब्यूटी पार्लर लऽ जेबै। कथी लए ब्यूटी पार्लर लऽ जेबही? कोनो काम हौ? हँ तऽ काम नहि छै तऽ भैया बतियो गे माँ। हाँ। ए पाइ दे ने गे। कथी लए? ब्यूटी पार्लर लऽ जेबै कनि हम अहाँके। सब बूढ़ भऽ के टमाटर तोड़ै छी, हटिया लऽ जायब? आइ हटियो छुटि गेलै आ तोरा सबके खाली पैसे पैसे चाही। एहि घड़ी पाइए हम लेब। की अहाँके कथी मम्मी करबो पप्पा पाइ लऽ कऽ? की करिए पाइ लेबै नहि तऽ ब्यूटी पार्लर जेतै कनिया तऽ छोड़ि दियै। टमाटर के लऽ जो, पथिया बेच लिहा, सबटा उड़ा दियो दे जो। अते भारी जे हम लऽ जाउ उठा के मूड़ी पर आ तब बेच के तोरा ढौआ दियौ दुनू गोरे के एक से मौज कैले नहि गेल करैये। हटिया? आइ कथी के ब्यूटी पार्लर कहै है? हम नहि बुझै छी, कनि हमरा बता दिअ ने। की तू गाँव सब देहात कथी के, करबै आँय? बुझि के ब्यूटी पार्लर कथी कहै छै से? कथी पढ़ल के लिखल कहै? मुरुख छ, कहल के पढ़ै लए तऽ पढ़बे नहि केने अरे हेबऽ। बुआ तखन हमरा बता देना तऽ। रे हम रहियै जनमल तऽ तू ढेबिया लऽ कऽ ठाढ़ भेल रही, से हम पूछै छियौ। एकर गप सुनै छै छोड़ा के मन तऽ होइया। दियौ पाइ, जाउ टमाटर जल्दी बेच के लेबै पाइ दियौ। जल्दी आउ। पढ़ै लए कहलकै ताहि दिनमे ई हमरा देखने रहै। हमर बाबू माय कहने थी कि तू देखली हमरा? तऽ कहने नहि हेतौ। कहलकै आ नहि कहलकै, ई बात कैला लोला बीचमे? लबै जल्दी, हम नहि बुझै छी ओ सब। हट घड़ी टहलल घुरै छै, रानी मुखर जकाँ रहै छौ। हट घड़ी ठड़ा भेल आ पाइ मंगै लए अपने टुकसिया देलको। की तू हमरा पागल की तरह चढ़ा बोलैया लेलको। अहाँके बाप समझ में आयत। जल्दी चलि लेट होई। तैया मंगी देतै घर के। ई केहन कनिया के कऽ देलियै जे साफे हमरा घर दियौ घुसा पाइ देत। अहाँ अचरा खूट जल्दी बन्हने ला, जल्दी। छियै तऽ। केकरा कहै ब्यूटी पार्लर? हम तऽ नहि बुझै छियै। मुँह कान छिलौते। आँय? तऽ टमाटर एक मुँह कान ढकिया छिलेबै? के बाबू लऽ चल। कथी छिलेबै ये कहियो तऽ मुँह आइब्रो कान बनेबै आइब्रो। ये केकरा ब्रो कहै एबरो कनिया के? हमरो बता दऽ ने। ओफ, अहाँ सब की करबै? अहाँ आब आँय? जान के आइब्रो तऽ केकरा हम कहै सब छै, नहि बुझबै कहै तब छै। ने। की अहाँ सब बुझबै? अहाँ सब करबै नहि करबै तऽ अहाँके कथी किया लए बताउ? माथा चाटै छी एखन तै ने दऽ पाइ। ने दियौ ओ कथी टमाटर, दियौ ने, लादि के लऽ जेतै। बेच हेबै चौक पर, खाजरी चौक पर। टमाटर लऽ कऽ कहूँ चौक पर बिकेतै कि बेच हटिया मे बिकै छै? 20 रुपया में बनै है कि 5 रुपया में? 50 रुपया में। तऽ 50 रुपया के बेच लिहला ने। तऽ 50 रुपया से कथी हेतै? आँय? और भी तो शॉपिंग करे के है। 15-20 रुपये तऽ किलो बिका है, 2-5 किलो बिका जेतौ तऽ कतेक हेतौ पाइ? ओहिसँ नहि हेतै। तऽ हमरा संग में छै पाइ दियौ झोरा में से 500 रुपया दह 500। हैया 3 500 ले, 3000 लेबे से ले, अपना माँ से मांगि ले। हे बुढ़वा की कहै छै आरो कैला माथा नहि भुकबै देबा छै? पाइ? पाइ हम कतऽ से दियौ? नहि देबा ये, चलू गाम पर बुढ़वा के भीन कऽ देबै। हमरे तू भीन कर? दहेज लेना में लऽ कऽ अखनी पाइ मंगै छै तऽ नहि दै छौ। दहेज लेलियै हम ही लेलियै कि और कोई लेने है दहेज? और कोई लेने है तऽ कते तऽ तोरे उड़बै लए लेल हँ। आ उड़बै लए तऽ धेलियौ हम चलू लऽ कऽ। जते सामान पूरा सब गाना है, जेवर कुछो बेच नहि लेबै, देबै। चलू। हाँ, चलू। सब जा बेच जा लेबै। बेच लिअ सबटा। कनिया के शौक पूरा करबै। सुनै बुढ़वा। छियै गप एकरा चल, चल, सबके? चल, सुनै चल। छियै? लऽ नहि जेबै। हम कहै छलियै जे अखन शादी नहि करू, आ कऽ देलियै, ओकरे लऽ कऽ बेहाल है। आब अपना सब बूढ़ में की करबै? आँय, कते चलू, हम चढ़ि भीने भऽ के कऽ रहब। गप कते चढ़ि के आ बजैया। सुनू, कहै छै हम भीने रहब, ओहन बेटा पुतोह से हम हारि मानली। चलू, भीने भऽ कऽ रहब। ओ बिटियो पालन में हरान रहतै, हमसब भरि दिन टमाटरे तोड़ब, बेचबे करब, तऽ हम कथी करबै बेटा पुतोह लऽ कऽ? चलू, भीने रहब। हाँ चलू, जा जो बुझबै ओ छोड़ा हमरा भी एकटा नहिए काम करत। जाओ, भीने भऽ कऽ रहत तऽ रहोगा। आइ हम तोरा देखा दै छियौ, चल तू गाम पर पहिले।